नहीं मानलकै, लेकिन कोनो बात नहीं, हम ओकर पीछा छोड़े वाला नहीं छियै। ई नहीं मानलकै तऽ की भेलै, चाहे छियै एकरा घर एकर मताइरे से बात करबै, आ कहूँ जे एकर माय जे मान गेलै तऽ हमरो दुनू के बियाह भऽ जेतै। चटमंगली फट बियाह, चिंता नहीं करा, बरियाती लऽ जेबै। अबिते नहीं हर सासुर कपार जइए, अबिते नहीं हर सासुर कपार जइए, कौना कत कौना कत हमर सतुआ, कौना कत हमर सतुआ। कतारो गेल रहते ना, अरब मलेशिया गेल रहते तऽ बुझतियै ढौआ कमा कऽ अबै गै दीदी। गै दोसर बेटी के बियाह ने तऽ पत्ता बछा कऽ खाइ छियै, गीतहरनी में हमरे रहियो सोपारी, आ अपना बेटी के बियाह करबै तऽ केना कऽ हम कथी करबै, किछु नहि फुराइया हमरा, बुझले? तो कहै छियै कोनो भर भला आदमी, कोनो लड़का भेटतै बियाह दान कऽ देबै। गई माय गई। बेटिया के हमरा बेटी के आवाज है। गई माय। की भेला बाबू के, क्या मारलक? माय गई। जरूरी मोमो वाला मारने होते, या मोमो वाला के जब ढौआ देली तब कैला मारल कौआ? मोमो वाला नहीं मारलक कहियो। तऽ के मारल कौआ? काकी गरियल कौआ? नहीं गए। गऽ तऽ बजबे तब ने केकरा कथी भऽ गेलै। तो बेटी नाम ले चीर कने सुखल धऽ देलियै तऽ फेर की? माय गई। हाँ। पिपी। हाँ। पिपी हमरा लाइन मारलक हुआ। गै दैया गै, गैया कलौती बेटी हमर केना मरकी वाला लाइन मारि देलकै गै। गुमता जय हो दुर्गा मैया, हे मैया हमरा बेटी के रक्षा कऽ देला। गै दीदी गै, लाइन मारे है तऽ केहन केहन मरि जाय। आ आज्ञा बेटी एने आ। कथी? आज्ञा पीपी जे लाइन मारल कौआ तऽ करेंटो लगलौ। हे भगवान, कोई पागल छै? या पागल कैला रह, लाइने लगबै है तऽ बल बरहे है, मरमरी बरहे है, आ केहन केहन सटि कऽ मरि जाइ है। गई वो वाला लाइन नहीं। तऽ बिहार सरकार कोनो दोसर लाइन के जलान केलकै या? गई दैया गई, केना कऽ समझै हमर मतार के पागल है क्या? बजबे तब ना बुझबै। गई पिपी हमरा I love you कहलक हुआ। I love you? हाँ। तऽ तो कुछो नहि कहली? कथी कह के आई? गई गई, खाना में एक एक करिया देखे गल फुलिया गाल फुला कऽ चलि एलै। तो गाय आ गई, एकरा I love you कहल कहिया, ई चुप्पे चापे चलि एलै। देखे एहने बेटी के रखबै गई, ठठरी चाय नहि देबै? तोरा जवाब नहि दिअ चाही गई? कथी? तोरा कह चाही रे बेबी, नीमन बात है I love you तो हमरा लागी, आ खराब बात है तो तोरा I love you, तोरा बाप के I love you, तोरा बाबा के सारा बजा के I love you कैला ने कहि देले? हे भगवान, कैसन काज छै? आई गई, हम ओइ 16 बरस के लड़का से पत्थर छोड़बे चाहै छियै, आ 80 बरस के बुढ़वा से बियाह कऽ लू। गई दैया, आगा बियाह कर कहल हौआ गाय? गई हाँ। गई दैया गई गई, देखी कोई ना है, हमर दियादनी के बेटा है एगो, पागल भ गेल बन गेठवा, वो बन गेठवा हमरा बेटी के कहैया बियाह करला, तू कुछो नहीं कहले? आई गे माई। हाँ। तोरा लगलो ओकरा ओहने होके छोड़ देने। कथी कैले बोल? कोढ़ीबा के सीधे पकड़ लिया आ चीरे देली। धोछिया ही कहीं के आ गई, एतनी टा के तुरंत हमरा बेटी के बियाह कर कहल, आ हमर बेटी सीधे पकड़ल कै आ सीधे चीर देल कही। आगा कनिका चिरला से कथी होतै? कोनो डॉक्टर न जा कऽ सुइया धागा से सिया लेतै गै। एकरा चिरला ने कहने छियै, ई सन कहबी है, तोरा चिरला कहने छिया, तोरा लाख बाजी कहली गे बेटी, जे धिया पुता रास्ता चलै छै छेड़खानी कोनो बात कहै हो तऽ चिड़िए नहि, ओकरा सीधा टांग पर टांग धऽ के बाजी फाड़ि दिही ग, चथरी चथरी उड़ि जेतै तब ना डॉक्टर कंफ्यूज रहतै। रहतै जे कोन छेद में सुइया घुसबियो कोन में ना आय एकरा बुते कुछो नहीं हो बाबा ला गई माय गई हो गई गई याद के फेंकलो फिफी माय तब तक फाटला बिना नहीं छोड़ दिमाग हो भाई तो सुगर के पूछ नहीं नीपा जोग ने पोता जो जो घर के काम तो कर वो बात तो मतार पर छोड़ दे भेटलो ना तो हमरा कही ठीक है आगे कहता आगे नेरी घोरी सब हमरा बेटी से बियाह करते गए कनी या बाबा तो सब कहै छै जे कलकतिया वाली बड बदमाश है आगे बदमाश कैला ने रह के रे अपना धान के चोरनी अपना घर के घर नहीं रही पहले या बाबा ये मरकी वाला के छठिहार रात के दूध नहीं बोकरबा देली त फेन फेन की ई कथी बुझैया कमजोर के बेटी है मनसा अरे घोड़ा जनमल ठिठियाइते कैला अबै छै कहलियो काकी हां गोर लागे छियौ कथी कथी गोर लागे छियौ हम काकी छियै हां देखी गई जे अनहरिया राति में बाप माता जलम देने है एकरा हाँ बढ़ना में बज्जर खसि पड़लै शपथ खैने है मतार बाप के जब बढ़ जाए तो बाप मतार मर जाए अरे मरकी वाला हां गे मटकी काकी अरे बोली कते फाटल हो मुंह जे चीरे छै त लकवा वाला मुंह चीर देबो अरे हम छियौ काकी आ काकी के बेटी के होला तोहर बेटी हमर होई वाली बहू गई दैया गई देखी गई गई रावण जनमल कथी कहै काकी के बेटी होय वाला बहू अरे सारा धुआ हां अरे दिमाग नहीं है ठेहुना में चलि गेल कथी भेलै से अरे काकी के बेटी बहिन होय कि बहू होय चुप गे मर्दानवी काकी ई बाबू हमरा कह ओइ दुनिया में जते लड़की है सब के जे पहिने मान लेबै त बियाह करबै केकरा के ये समस्या त ये त हां आइ गे गे कोन एहन बाप मतार छी जे अपना बेटी के ई भंटा गाछ ने फांसी लगौतै गए कहता कोई गोरा बियाह करता है जिंदगी में मसरुआ के बियाह नहीं होते सबसे निमन बेटा वो जब पंचायत भवन छलैया तैठमन दू गो कुत्ता के देखलिया बैठल जोरे जोरे बच्चा छलैया ओहि पिलनिया से बियाह कऽ ले जे जिंदगी बीत जत मनुख के धिया पुता नहीं भेटे केहन बात करै छी हमरा पास कोन चीज के कमी है अरे कथी है तोरा नहीं मालूम हो कुछो नहीं त कान खोल के सुन ले 4 बीघा जमीन है अरे बाप रे आ दू तल्ला बिल्डिंग है आ दूगो बरद है गई दू तल्ला बिल्डिंग के घमंड देख कनी ध्यान से देखी त ई मरकी वाला के आगे दू तल्ला बिल्डिंग एकरा काम लगतै गए काम लगतै गई एकर जिंदगी त टॉयलेटे ने बीत जतै त दू तल्ला बिल्डिंग लऽ कऽ करतै कथी आ 4 बीघा खेत के नहि बात कर अही ठमन से गुरका देब त परनमा छूटि जतै बुझले बैल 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 के एको लथार सह सकतै गए मारतै लथार त देवाल में चिपकि जतै आ बात करै छै गे तोरा बेटी के हम अपना घर में रानी बना के रखबै अपने झाँझुर कुत्ता बनि कर रही है देख चेरवा मुंह चीर देबो तो हमरा कैला पटियबै छै फोन बीत सारा हमर बेटी तोरा मुंह पर थूकबो करता केहन बात कर छियै काकी तू पहिले मान जो ना ओकरा के हम मना लेबै मरकी वाला हम मान गेलियै अपना बेटी के कहने छियै लड़का पसीन होतो तऽ तू हमरा कहिए हम बियाह करवाला तैयारी छियौ हमर बेटिए थूकि देतै तू मान गेलही ओकरा के हम you के you मना लेबै और सत बढ़ना खाई के काम हुआ मनसा गे बेटी हाँ माय यानी या मरकी वाला के या हो देखी पहले के होते से गई माय गई गई कोठिया कथी कराय गई ओना नहीं हुर कही फाटि जतै अखन आ गई ई कथी करैलो अपना घर गई गई तोहर हाथ मांग आयल ह हमर हाथ त पहिले लात दही बर्दाश्त होते तब हाथ दियै ए पूछ गेलियै हाँ। पिफी हेतै ना। हां मनसा। हमर माय त मान गेलै। हां खाली हमरा माना के है। आई तो अपना तू कोई बियाह कर लेबे जल्दी ये। अरे फिफी जल्दी जल्दी जे बियाह भ जैता। हां तब तोरा जहन ढुनमुन ढुनमुन धिया पुता रहता। कते बड़का बड़का सपना है ना। हां बहुत बड़का। मारती वाला फोन के ठुठे कहाँ के तू सोच के ना लेली सब तोरा जोरे बियाह कर लेबो। हां के लाल बर्दाश्त भेल बियाह के बाद कर लेबे ना। कोई हाथ दही ना गई तो सोनिया कुत्ता बच्चा जका काहे काहे नहीं करा पर घर ना रे निर्ला चाचा रे जकरा से बियाह करे ले लाते जूते खोनी देलको इज्जत की रही जाता। My एकरा ओहने नहीं छोड़ के फायदा के छिकोरी। ओना जा फार भी त बाप मतार कंफ्यूज भ जते जे बेटा एतबे टा के छल केना पतला भ गेल। आगे my एकटा बात कहता की आगे हम तोर बेटी नहीं छिया। जा तो हम तोरा कखनी बताएर माने छिया। आइ गए हमर कन्यादानी के करतै? ए कदू अभी केना हेतै कन्यादानी? हमर की बात कन्यादानी एके बाजी अर्थी बहुत आ मारबा जा लात याद सीधा टकरेबे ओइ पोल में जा निकाल चाहै छी मोर की वाला कह के छोड़ जा जा आइ दिन से हमरा घर के का पोछा कर ले अच्छी भैया ने कोरी जा निकाल गाय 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 जोर जोर मारल कोई कुनु कह कह हे भगवान के भगला हमरा नसीब में कोनो पापा के पर नहीं लिखल। रे सर कैला चिचिया छी तू की कहिए बड़ बड़का टेंशन हो कथी भेलो तोरा क्या कहियो सार गांव में जाके टिकटिकिया फिर भी के ना भेलेगा भेलो कथी मदद कर भी त कहबो पहले कह ना। उन्ने हम मनसा साल कलिया वाली के बेटी हां तकरा से हम बहुत प्यार करै छियै लेकिन उ सब मानबे नहीं करे। रे सार केना मानबो तू छे छुट्टी लेके उहे पहाड़ हटे उहे त कहली कोनो आइडिया हो त दे ना। एडिया दिया। हां एडिया हां ये एडिया हो एगो बाबा याठी बाबा। हां बुझली उ मोहनी मंदिर दे दू ने त कहियो नहीं छोड़तो नहीं छोड़ता। हां हम त उहे चाहै छियै त बोल जेबै बाबा जेबी। हां चल चा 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 ओ मठियाय नमः ओ मठियाय नमः। बाप रे बाप बुझाए पूरा दुनिया चेंज भ गेल। यो 12 साल के बाद हम एलियो 12 साल से तपस्या करै छलियै। अब आठी बाबा में तते शक्ति चलि आयल है कि कुछो कर सकिए। आब तो तू नहीं जबै अपना कुट्टी में एलियो अहिया के विश्राम करै छी आ जे भगवान सब अतै तेकरा सबके कल्याण करबै। मन थाकि गेल हे ओ मठियाय नमः। कते दूर है बाबा के कुटी? या है ओ मठिया गोर लगे छे बाबा कल्याण हो बाला गोर लागे छियै बाबा। बालक। हां अरे तोरा त चिल्ली हो तू मनुख के बच्चा छे। हां मुदा ई पेड़ के बच्चा के बुझायु। हे बाबा हे बेग नहीं कह हम इंसान छियै। इंसान छियै। हां देखो कनिका दिन के लागे हम तपस्या कर के चली गेलिए मानव सब कथी कथी पैदा करऽ लगले। अच्छा तोरा से डर लगे तो दूरे रह दूरे रह। ठीक है बाबा। कहलु तोरा कौन समस्या पड़ गेलु कैला अइले हमर दरबार में? ओ हमरा कोनो समस्या न है तब ओकरे समस्या है। ओकरा कौन समस्या रहतै? ई त खुद के समस्या बुझा रहल हो। आइ हो बाबा कि हम छोट छियै त हमरा समस्या नहीं हेतै। रे रे आजकल समस्या केकरा न है, तै दुआरे तो हम तपस्या करे गेल छलियै। देखिए छोट छिन मूसो के समस्या भ गेल है। पहिले किसान सब धान जे कटी छलियै त एखुन महीना धान खरियान में रखी छलियै। मूस सब अपन खाना पीना के इंतजाम कर ली छलियै। अब टेक्नोलॉजी एते गाड़ी बढ़ गेल है कि खेते में मशीन से धान कटाई है आ वही दौनी भ जाय है, त मूस सब के तकलीफ भेले कि नहीं? हां गेले बाबा। तो सबके समस्या सब रंग होई है, तोहर समस्या की हु कहबे तब ना बाबा। तोर एते बड़का नाम सुनने छिया, काने बड़का अंतर्यामी छा। अरे सत्य छै त तोरा हमरा ते के नहीं पता चले ह की समस्या आई छै। ए मतलब तू आठी बाबा के अजमाबी छै? नहीं बाबा, आठी बाबा के परीक्षा लै छै बाबा। रे मूर्ख वाला। हां बाबा, ते तोहर पूरा जन्म कुंडली उतार दे। उतार न पूरा जन्म कुंडली उतार न। तोहर चेहरा के हाव भाव से पता लगी हो कि तू एगो लड़की से प्रेम करी छे। सही बात कहला बाबा। मुदा समस्या में ई समस्या है कि उ लड़की तोरा भाव नहीं दै हो, उहे तो दिक्कत है। लेकिन टेंशन नहीं ले। अरे आठी बाबा ला हर एक समस्या के निवारण है। हां बस ओइ में कनिका मेनका खर्च कर पड़ बाबा। तू खर्च के की बात करे छा, ओकरा लागी हम अपन जान भी देला तैयार छिए। आशिक है बाबा, प्रेमी है बाबा। हां बाबा। रे मूर्ख बाला, ये जान दो देबे तो विवाह केकरा से करबे? लड़की से। लड़की से जिंदा रहबे तब ना रहबै। रे रे ओहो रुपया हम नहीं लै छियै, हम बाबा के बहु लेते। रे रे बाबा अभी तो बाल ब्रह्मचारी है, तू टेंशन नहीं ले। रे एहन मोहनी मंत्र मारबो, एहन मोहनी मंत्र मारबो कि हमेशा के लागी उ लड़की तोहर भ जेतौ। उहे त चाहै छै बाबा हमर भ जाय। तो तू पैसा निकाल, हम मोहनी मंत्र पढ़ै छी। बालक। हां बाबा। ले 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 ई मोहनी मंत्र। हां केहू ना कके तो अपना प्रेमिका के खिया दे। जहां एक बेर खेल गो तो बुझी हमेशा के लागी तोहर भ जाय रे। ला बाबा। हां कल्याण हो, कल्याण। जय हो, गोर लागे छियै। खुश रहो, खुश रहो। आठी बाबा की जय जय हो, जय हो। केना हो भाई साहब, तोरो सबके केकरो प्रेम में समस्या हो आ जकरा सबके प्रेम में समस्या हो टेंशन नहीं ला, हमरा से कांटेक्ट कर, हो सबके जोड़ी लगा देबो। मोबाइल नंबर लिखला फटाफट 98 076 88 88 1। बम बम भोले कैलाशपति, हर हर महादेव, हर शिव हर शिव शंकर मुरारी। बाबा लग छलिए, बाबा जहने जहने कहलकै तेहने तेहने हमहू के लिए। मुदा ई केना के देबै ओकरा? आइडिया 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 आइडिया। हां आबि गेलै। जब जब कोनो मुसीबत जब पड़े है त गधो के बाप बनबऽ पड़े है। ई त हमर माई और के खेल है। मनसा दीदी, मनसा दीदी गे के एते हल्ला करे है? के हम छियै गे। गदिया फिफी तू? हां गदिया के कथि कहल हैया? दीदी। दीदी? हां। कई माय गे, गया के हम सब चांद उगलैया। चांद के छोड़ दीवाना या हो। कथि? नहीं कथु। आइ रे फिफी। हां। आइ बड खुश बुझाइ छै। हां। कथु तोर बियाह नहि भ गेला? करते तब ना बियाह से ठेतै। कथि? नहीं कथु सुन ना, आइ ना हमर बर्थडे है, ते द्वार तोरा मिठाई खिबैलियो। तोहर बर्थडे है? हां। हैप्पी बर्थडे फिफी भाई। Thank you दीदी। ई मिठाई हमरा ला? हां तोरा लागी हो। सुन ना, आइ जल्दी खोला खा ले फटाक तब। खा लियो। हां। के खा ले ना कथी तकै छी या क्या करा सब बतियाय छै बेटी क्या हो गए अरे मोर रे एना कैले हमरा घरे तो फेन एले रे आ की बात काम छले पथरे पकड़ के चाय देबा देख काकी तो हमरा घरे नहीं जा मतार तोहर एक नंबर के लबली निकल से माय गई कथी भेल? कोई ओकरा नहीं मारही नहीं आय कैला गई आई ओकर जन्मदिन है त आइए मरोनो दिन बनि जत बुझलै केहन बात निकाल या सब सुन देख जे बात है से हम क्लियर कर दै छियो कथी तू के भेली हमर हम कैला कहियो तो कह न आइ के जब हमर बेटी के कहै है होबा वाला बहू है तब तो ई हमरो कह जे तू हमर डार्लिंग छै आँय? तू अपना मुंह से कह जे हम के छी तू भेली हमर काकी हाँ। त काकी के बेटी के भेलै के दीदी हाँ अरे बौआ हाँ के काकी अरे बरसल दी दिमाग ठेहुना से मुरी ने घुस गेलो रे हाँ याद गेलै मोरकी वाला कहीं के आय। अरे काकी के बेटी बहिने होय है दीदी होय है हाँ गई माय सुन ना के गई गई आई पीपी के बर्थडे छलवो ना त पीपी मिठाई लके आयल है ए हैप्पी बर्थडे बेटा thank you काकी एहने बुधियार बनी हाँ। बुझले एना नहीं बनि जाए जे केकरो अब हाथ लगे टोल पड़ोस माय बाप के कथी कहता ला नजर उतार दे नजर उतारि दै छी कथी करै छी नजर उतारै छियै बेटा रौ ओइमे के नजर लगा देतै से तू नजर उतार दीही रास्ता पेड़ा बड खराब है हमरा कोई देखबे नहीं केलकै घरे से डायरेक्ट के गेलिए मिठाई दुकान पर आ मिठाई जो खेलिए हाथ में ले लिए आ सीधा तोरा घरे एलिए हम मनसा के देली त एमे के नजर लगा देते अरे बेटा हाँ गे काकी जे मिठाई जोखै छलै से गाय छलै कि भैंसी आदमी छलै तऽ ओकरे नजर लगलै ना थो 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 हाँ नजर मात्र उतार छी ने कनिका पहिले हम खा लै छियै तब ओकरा खेबै खा ले कथी कहली गा पहिलका हम खेबै तब ओकरा दे हे काकी गे गई मिठाई तोरा लागी नहीं हो गे कैला राव हम तऽ एतबे लेलियै या गई अपनो नहीं खो गोर लागे छियो केना कर रही बेटी गे हाय रवैया जहर मिलै ने छै हीरा हो बाहो केहन बात बजै छी पुलिस रहत त कतौ से सुन लेतै त थाना वाला जाके पट मार मारते मारबे नहीं करतो जब तोहर नहीं छी जहर मिले तऽ डराइ छै कैला कैला पानी पानी भेल छै नहीं खोना की वाला कोनी देख बौआ जे नहीं कमाइ है से एहिना ई ले लेब ओ लेब उड़बै है तो तऽ एखनी नहीं कमाइ छै ना ताहि दुआरे एतबे मे निमहि जाइ नहीं खोना ए काकी सुन ना हम जब बेगर पुछले खा ले छियै हमरा मन खराब भऽ जाइ काकी तो ई दुआरे काकी छोड़ दही ना my God कोई my God ए भगवान गोर लागे छिया कोई मामा के पति भऽ गेलै ई मोहनी मंडल काकी में नहीं काम करे के भगवान गोर लागे छी my God कोई कोई कथी भेलौ गई डार्लिंग रे भाई के डार्लिंग बाबू आँख से आँख चाहने डार्लिंग रुको ना रुको ना मुझे प्यार करने दो। डार्लिंग काकी कतऽ है काकी आइया आय। केकरा कहलिया काकी हे, हम काकी नहीं हो हम काकी नहीं हो त कथी हो अहाँ के होबा वाला कनिया भाई के कनिया होते है हमर काकी आ कनिया रे बा हे, अहाँ बिना जी नहीं सकै छी अहाँ से प्यार भऽ गेल हमरा हम नहीं करै छी अहाँ के प्यार प्लीज हमरा बेटी के बाऊ बनि जाओ प्लीज गोर लगै छी कथी धिया पुता के खेल है से अहाँ बेटी के पाँव बनि जाओ हम सुनो पिपही जी बात मान लिया ने सुनो पिपही जी बात मान लिया ने हमरा बेटी के पापा हमरा बेटी के पापा बनि जाओ ने हमरा बेटी के पापा बनि जाओ ने हमरा बेटी के पापा। गई हमरा कुछो नहीं भेला बेटी बेटी गई हमरा तो प्यार भ गेलो प्यार भ गेलो कोई केकरा से गे तोरे बाबू से हमरा बाबू से मैं गे गे बाबू कहाँ बहुत दिन से देखला मन करी है देखा दे ना। देखी गई हमर बेटी कते हड़बड़ाइल हे रुक देखा दै छी बाबू है बाबू बेटी माय के हो गे या बेटी हां अय्या देखी कहाँ अय्या के माय के ई हो बाप गई हम दैया ना के गई उ बाबू न होय तो के है गई उ तो अपना गांव के पिपी है त गांव के पिपही है बियाह होबा दही सोझे साले हॉर्न भ जते हॉर्न तब गांव के पापा कहिया गई तू बात पर ना पूछै छै चिंता नहीं कर ऐ बाजी हमरा बियाह कर दे पुरका सा दुनू प्राणी मिल के तोरा आशीर्वाद देबो नहीं है गई दिया तू बियाह करबही गई आगा कत गेलो गई दैया गई एतनी टाका बाप छलवा कत गुरै के गेलो की के कत गेलो भन्ने भन्ने कोठी बा मर गेलो हे लोलबो हरी के जन्म लोल पकड़ के उखाड़ देबो से कह दै छी बाप के अखन भेलै या नहिए ने आ मरला कहो ये गई केहन भ गेलै तो या कत गेल या बीबी ये गई दैया गई ये राजा जी my गॉड ओ बाबू गई दिया सा गई दिया गई हमरा माय के कथी भ गेलै हे भगवान अपना कथी करू कथी करू ना कुछ न कुछ पुराई गे करकिया गई दिया गई कैला उड़ा पटाइ छी अरे टिकू रे आय? अरे टिकू हाँ अरे देखी ना हमरा माय के कथी न कथी भ गेलै भूत लागि गेलो नहीं रे कोठी बा रे हे आज छले पिपी के बर्थडे हाँ। पिपी मिठाई खियल के ना तखन का हमर माय पागल जगह करी है मिठाई खलकुआ हम कत जाऊ पहिले कह ना मिठाई खा लेलकुआ हाँ रे ओकर बर्थडे नहीं छलै तब ओ एगो बाबा से मोहनी मंत्र छलू करा के लैले मोहनी मंत्र हाँ तोरा लागी के माय के रे टिकू रे आप कथी करू रे रे टिकू आप हमर माय मर जैतौ रे नहीं मरतै हम छी नहीं रुक ना कुछ सोचै छी हाँ सुन ना एगो ये क्या होय हमरा लग कथी चल ना कहै छी चल ना जल्दी जल्दी चल ना हो बाबू केना जाओ घरे हमर बाप फोन करे घरे से कही आ बेटा घरे हम तो चाहि चले जाबे घरे ताले बुआ गाड़िया से घेर ले केना जाओ कब तक जाओ कुछ नहीं समझ में आवे केना बचू एकरा से या कता गेल या ये गई दैया गई माय गई माय या राजा जी गई दैया गई देखी गई गई केहन मरद सब प्यार भेल।